सब गोटे के प्रणाम। हम छी पूनम मिश्रा। आइ हमर यूट्यूब के सबसँ पहिल लाइव स्ट्रीमिंग अछि। अपने सब जुड़ि जाउ तखन एहि पहिल लाइव के संग अपने सब संग गपशप करब। हमर यूट्यूब चैनलसँ जते गोटे जुड़ल छी सब गोटेके हम बहुत बहुत स्वागत करैत छी, अभिनंदन करैत छी, प्रणाम करैत छी सब गोटेके। हमर आवाज अपने सब लग नीकसँ आबि रहल अछि कि नहि से अपने कमेंटमे जरूर बताउ। मुकेश कुमार जी, सागर कुमार जी, उज्जवल कुमार झा जी, सब गोटे प्रणाम दीदी कहै छथि। हमरो दिससँ बहुत बहुत प्रणाम। संतोष कुमार यादव जी, हाय पूनम जी, बहुत दिन के बाद, बहुत दिन के बाद नहि, ई हमर पहिल लाइव स्ट्रीमिंग अछि। एहिसँ पहिले हम यूट्यूब पर अपन यूट्यूब चैनल पर वा कोनो यूट्यूब चैनल पर हम लाइव नहि आयल छलहुँ हेँ। हम अपन फेसबुक पेज पर लाइव अबै छलहुँ हेँ। तऽ आइ हमरा मोन भेल जे अपने सब जे हमरा एते आशीर्वाद दै छी हमर एक एक गीतके, तऽ किया नहि हम अपने सब संग यूट्यूब पर अपन यूट्यूब चैनल पर बात करी। कृष्ण कुमार जी, मोहम्मद नसीम जी, राहुल बिंदास जी, हरिशंकर जी, ओम प्रकाश जी, जय श्री राम, जय श्री राम। अंबिका जी कहै छथि फेसबुक आईडी बताइए। तऽ फेसबुक पेज अछि हमर पूनम मिश्रा के नामसँ, अपने पूनम मिश्रा सर्च करबै तऽ हमर पेज आबि जायत। ओहि पेज पर हम बराबर लाइव अबैत रहै छी, तऽ अपने सब हमरा संग हमर फेसबुक पेज पर जुड़ि सकैत छी। हृदय कांत जी, मिथिला बेटी के प्रणाम, अपने हो के प्रणाम। यूट्यूब पर कमेंट बहुत जल्दी जल्दी भागि रहल अछि, तैं हम सब गोटे के नाम जल्दी जल्दी में नहीं लऽ पाबि रहल छी। ओना हमर यूट्यूब चैनल पर अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत, हमरा दिस से बहुत बहुत प्रणाम। राहुल बिंदास जी, जय हो मिथिला समाज के बेटी जी। अपने समस्त मिथिलावासी के आशीर्वाद से हम आई अपने सब लग किछुओ गाबि लैत छी। बहुत रास गीत के फरमाइश हमरा सामने आबि रहल अछि। Shravan Kumar ji, good evening. Sohan Kumar ji, बहुत बहुत बधाई यूट्यूब चैनल पर लाइव के लेल जी, बहुत बहुत धन्यवाद अपने के। शंकर कुमार जी, केहन छी पूनम दीदी? हम बढ़िया छी, अहाँ सब केहन छी? चूँकि समय बहुत बदलि गेलैया और जे हम सब सोचने नहि छलियै कहियो जे एहन समय भऽ जेतै, ओहन समय आबि गेलै एहि कोरोनाके कारणसँ। तऽ सब गोटे अपन सुरक्षाके ध्यान जरूर राखू, जरूरत जतबे बुझाय ततबे बाहर निकलू, हमर ई विशेष अनुरोध अछि। और अपने सब हमर एहि लाइव वीडियोके शेयर कऽ देबै तऽ हमरा सब बहुत ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़ि पेथिन, तऽ अपने सब एकटा शेयर कऽ दियौ। और बहुत रास गीत हमर यूट्यूब चैनल पर रिलीज अछि, जकरा अपने सब बहुत रास स्नेह आशीर्वाद देलियै, ताहिमे से जे बहुत ज़्यादा चर्चित अछि, जेना अहाँके आदेश देखलहुँ हँ अपने सबके, ताहिमे से दू लाइन पहिले सुनबै छी। जकरा तू तकले भरि नजरिया गे, जकरा तू तकले भरि नजरिया गे, जिनगी जोर भऽ गेलै। जकरा तू तकले भरि नजरिया गे, जिनगी जोर भऽ गेलै। जीवन उदास गुज अन्हरिया गे, एक पल में भोर भऽ गेलै। जकरा तू तकले भरि नजरिया गे, जिनगी जोर भऽ गेलै। लाख कपूत शरण जे आयल, ममता सागर पाप धोआयल। दुनिया माँ आ दुनिया माँ करै छौ गोहरिया गे, दुनिया करै छौ तैं गोहरिया गे, जिनगी जोर भऽ गेलै। जकरा तू तकले भरि नजरिया गे, जिनगी जोर भऽ गेलै। हमर एकटा आओर यूट्यूब चैनल अछि, सुपर फास्ट म्यूजिक चैनलके नाम छै। ओहि चैनल पर ई गीत अपलोड छै। हमर भक्ति गीतके लेल अलग यूट्यूब चैनल अछि, पूनम मिश्रा भक्ति कऽ कऽ, ओहिपर हमर भक्ति गीतके गीत सब वीडियो सब आबैया। तऽ अपने सब हमर एहि दुनू चैनलके सब्सक्राइब करबै तऽ हमर नया नया सॉन्ग सब भेटत। संगे इंस्टाग्राम पर पूनम मिश्रा डॉट ऑफिशियलके नामसँ हम छी, तऽ हमरा संग हमर इंस्टाग्रामके I D सँ सेहो जुड़ि सकै छी अपने सब। सूरज कुमार महतो जी, जय श्री राम। चंदन राय जी, हम चूँकि कमेंट बहुत जल्दी जल्दी जाइए तऽ सब गोटेके नाम लऽ लै छी। बम भोला गुप्ता जी, अपने सबके आशीर्वादसँ आइ हमर यूट्यूब चैनल अछि। अपने सभक बदौलत, एहिमे हमर अपन कोनो क्रेडिट नहि अछि। अपने सब हमर गीतके जय सुनै छी, हमर वीडियोके देखै छी, तैँ हमर यूट्यूब चैनल अछि। अभिषेक झा जी, केहन छी पूनम जी? हम बढ़िआँ छी, आशा करैत छी जे अपने सब सेहो बढ़िआँ हैब। कमल कांत राय जी, हाय। अपने सब अपन बात बतबियौ, हमरा सामने कमेंट एतै तऽ हम जरूर पढ़बै। लवली कुमारी, शंकर कुमार जी, अनिला झा जी, सोहन कुमार जी, विवेक झा जी, अमरनाथ झा जी, चंदन कुमार जी, आदर्श कुमार जी, अभिषेक पाठक जी, हृदय नारायण यादव जी, संदीप झा जी, नितिन पंडित जी, सब गोटे के बहुत बहुत स्वागत हमरा दिससँ। अपने सब अहिना अपन आशीर्वाद हमरा सबके दैत रहियौ, ताकि विश्व भरिमे एक दिन मैथिली गीत खूब जोर शोरसँ सुनल जाय। प्रदीप शर्मा जी, राहुल कुमार जी, रूपेश कुमार जी, सुनील मिश्रा जी, सब गोटे के बहुत बहुत स्वागत। हमरा बहुत खुशी भेल जे अपने सब हमर ई पहिल लाइव से जुड़लो। हमरा आशा नहि छलै जे एते गोटे हमर पहिल लाइव सेशन से जुड़ि जायब, तऽ हमरा बहुत खुशी भऽ रहल अछि जे अपने सब हमर पहिल लाइव के। ओना हम फेसबुक पर एकर जानकारी देने छलहुँ हेँ, इंस्टाग्राम पर एकर जानकारी देने छलहुँ हेँ, यूट्यूब पर सेहो लिखने छलहुँ हेँ, तऽ हमर आग्रह विनतीके अपने सब मानलहुँ, ताहि वास्ते विशेष आभार। गणेश पंडित जी, जी गाना तऽ हम सुनैते छी आओर लाइव आयल छी तऽ किछु अपने सब संग गपशप सेहो कऽ लै छी। दीपा साह जी जनकपुरसँ प्रणाम जी, अपने हो के प्रणाम। कंचन झा जी, अवनीत चौधरी जी, राजेश कुमार मिश्रा जी, प्रिया झा जी, अविनाश कुमार जी, मुकेश कुमार जी, चंदन राय जी, सिंगर मुन्ना राय जी, सोहन कुमार जी, मिथिलेश मंडल जी, मुकेश कुमार जी, मैम मैं आपका बचपन से फैन हूँ। ओ धन्यवाद। आर के साउंड तरौनी सकरी, केहन छी? हम बहुत बढ़िया छी और अहाँ सबके जे यूट्यूब चैनल अछि ओहि पर एखन लाइव छी। यूट्यूब चैनल पर सिर्फ हम ही काज नहि करै छियै, हमरा संग हमर जते म्यूजिशियंस होइ छथि से काज करै छथिन, साउंड इंजीनियर होइ छथि से हुनकर सहयोग रहै छै, सबके सहयोगसँ हमसब गीत बना कऽ अपने सब लग दै छी। कुमार कन्हैया जी दुबई से देख रहल छी, धन्यवाद। हेमंत कुमार जी, राहुल कुमार जी, गणेश यादव जी के क्वेश्चन छनि, मैथिली में फिल्म क्यों नहीं बनता है? मैथिली में फिल्म भैया जरूर बनेगा। इससे पहले भी बहुत सारा फिल्म है मैथिली में, ऐसा नहीं है कि आज तक मैथिली में फिल्म आया ही नहीं। मैथिली का बहुत सारा फिल्म है। एक फिल्म ऐसा भी है जिसमें मैं खुद काम कर चुकी हूँ और उस फिल्म का नाम है जेहने साउस तेहने पुतोह। आप यूट्यूब पे जाकर देख सकते हैं उस फिल्म को। चूँकि मैथिली फिल्म के बात छला तऽ मैथिली में कहै छी जे अहाँ जेहने साउस तेहने पुतोह फिल्म के जाकर देख सकै छी यूट्यूब पर। रोहित कुमार मुंबई से देख रहल छी, बहुत सुंदर बात, अपने मुंबई से देख रहल छी, लेकिन मुंबई के जे कंडीशन अछि, दिल्ली के जे कंडीशन अछि, वा कहीं पूरा विश्व के कंडीशन नेटवर्क डिस्टर्ब भऽ गेल छलै, पता नहि किया। अपने सब हमर यूट्यूब चैनल पर कोन गीत के सबसे ज्यादा पसंद केने छी, अपन कमेंट बताओ। अजय झा जी कहै छथि, हम पवन एक्सप्रेस मुंबई टू दरभंगा में गाड़ी में बैस के लाइव देखे छी। ओ बहुत बहुत धन्यवाद। आलोक आनंद जी, राहुल जी, राहुल जी अपने किछु क्वेश्चन अछि, अपने पूछल जाओ, हम अपने के जवाब देब। अभिषेक झा जी, प्रिंस बाबू कहाँ है? प्रिंस बाबू बढ़िया है और अभी पढ़ाई में है। रोजी आनंद जी, अपने सबके हमर कोन गीत सबसे ज्यादा नीक लगैया अपन कमेंट जरूर बताओ। और आगा हम केहन केहन गीत अपन एहि यूट्यूब चैनल पर अपलोड करू जाहिसँ अहाँ सबके बहुत नीक लागत, अपने सब ज्यादा सुनब, तऽ से हमरा जरूर बताओ। अच्छा अच्छा, मैथिली से हटकर भी गाइए। जी बिल्कुल, मैं गाती हूँ, मैथिली भी गाती हूँ, भोजपुरी भी गाती हूँ, हिंदी भी गाती हूँ, कुछ गज़ल कव्वाली भी गाती हूँ। और माँ शारदे की कृपा से जो हो पाता है वो सब मैं गाती हूँ। मैं ज़रूर सुनाऊंगी। परदेसी लय गीत सुनाओ। जी जरूर। हम किछु दिन पहिले एकटा वीडियो अपलोड केने रही, खास कऽ परदेसी जे छथिन हुनका सब लए ओ वएह गीत हम अपनेके सुनबै छी। वीडियो पूरा अपने एहि चैनल पर देख सकै छी। संगे अपने सब गोटेसँ हमर आग्रह जे सब्सक्राइब चैनलके जरूर करियौ। एहि दुआरे नहि जे हम बड्ड नीक गबै छी, हम अगर नहियो नीक गबै छी तैयो अपन घरक कलाकार बुझि कऽ सब्सक्राइब जरूर करियौ, गीत सबके जरूर शेयर करियौ, ताकि मैथिली गीत पूरा सब जगह पसरे, सब गोटे लोक सब गोटे सुनथिन। गुजरात से मैं आपका वीडियो देख रहा हूँ जी, बहुत बहुत धन्यवाद आपका। विनती सुनियो हे महारानी। ओहो, बहुत सुंदर आदेश। हमर यूट्यूब पर अपलोड अछि ई गीत और 1 करोड़सँ ज्यादा व्यूज भेल छै एहि गीतके। विनती सुनियो हे महारानी, हम सब ठाढ़ शरण में ना, विनती सुनियो हे महारानी, हम सब ठाढ़ शरण में ना, बेली चमेली केर हार बनाया, बसे अरहुल चढ़ाया बना, माँ से अरहुल चढ़ाया बना, विनती सुनियो हे महारानी, हम सब ठाढ़ शरण में ना, विनती सुनियो हे महारानी। फरमाइश के एगो बहुत बड़का लंबा लिस्ट अछि। एकटा लाइव में तऽ शायद एते गाना हम सुना नहि पायब अपने सबके, लेकिन हम जरूर लाइव आइ शुरुआत कऽ देलहुँ हेँ, तऽ हम सप्ताहमे एक दिन एहि चैनल पर हम लाइव जरूर आयब और अपने सब संग गपशप करब। संजीत झा जी, रोहित सिंह जी, माही रॉय जी, नितिन पंडित जी, अभिषेक झा जी, प्रभानु भरद्वाज जी, अपने सब से एकटा हमर प्रश्न अछि जे अपने सब कोन कोन जगहसँ छी से हमरा कमेंटमे लिख कऽ बताउ, कारण ओहिसँ ई हमरा पता लागत जे अपने सब हिन्दी भाषी छी, के सब मैथिली भाषी छी, के सब भोजपुरी भाषी छी। चूँकि हमर यूट्यूब चैनलसँ बहुत रास लोक जुड़ल छथि, तऽ सब गोटे अलग अलग जगहसँ छथि, तऽ हमरा ई पता चलबाक चाही जे हमर जते भी खास कऽ सब्सक्राइबर छथि ओ कतऽ कतऽके छथि। आदित्य आर्य सिंह हिंदुस्तानी जी बेगूसराय से, बहुत बहुत धन्यवाद। इससे मुझे ये पता चलेगा कहाँ से हैं। और आप अपना कमेंट भी बताइए कि आप लोग हिंदी सुनना चाहते हैं या फिर भोजपुरी सुनना चाहते हैं या फिर मैथिली सुनना चाहते हैं। आप अपना कमेंट जरूर करिए। रिलिया बैरन पिया को लिए जाई रे, रिलिया बैरन पिया को लिए जाई रे, रिलिया बैरन, जौन टिकट से पिया जी मोर जई है, जौन टिकट से पिया जी मोर जई है। पनिया बरसे, पनिया बरसे टिकस गल जाई रे, रलिया बैरन पिया को। कखनो कखनो नेटवर्क इशू भऽ रहल अछि। Randhir Jha ji, G S R music, Ramesh Paswan ji, सब गोटे के बहुत धन्यवाद। हमर चैनल के सब्सक्राइब जँ केने छी तऽ बहुत धन्यवाद, नहि केने छी तऽ सब्सक्राइब जरूर करियौ, ई विशेष आग्रह। पवन पासवान जी, प्रकाश झा जी, खुशी मिश्रा जी, हाय। किए दुइये दिन के छुट्टी लऽ कऽ गाम एलियै, किए दुइये दिन के छुट्टी लऽ कऽ गाम एलियै, भरि दिन घूमिते रहलियै ने आराम केलियै, किए दुइये दिन के छुट्टी लऽ कऽ गाम एलियै, किए दुइये दिन के छुट्टी लऽ कऽ गाम एलियै। एहि गीत के बहुत रास कमेंट छलै तैं हम सुना देलहुँ। विपिन पाठक जी, मनोज यादव जी, नागेंद्र भगत जी, हेलो पूनम जी कैसे हैं, मैं बिग फैन हूँ, धन्यवाद जी आपका। खुशी चौधरी जी, अभिमन्यु जी, अजीत कुमार झा जी, पूरा गाना सुनाओ। पूरा गाना अगर सुनायब तऽ बहुते गीत सब गोटे लिखै छथिन तऽ नहि सुना पायब, तैँ अपने सबसँ क्षमा प्रार्थी छी। पूरा गीत हमर यूट्यूब चैनल पर छै ई सब, तऽ अपने ओतऽ सुनब। राधे राधे। रोहित मिश्रा जी, अभिषेक जी, आशीष जी, अपन मिथिला, अजीत कुमार जी, सोहन कुमार जी, अपने सब हमर पहिल लाइव से जुड़लहुँ ताहिके लेल हमरा बहुत खुशी लागल। हमर पेजसँ अपने सब जरूर जुड़ब। पेजके नाम अछि पूनम मिश्रा। हम अपन पेज पर लाइव अबैत रहै छी कहियो कहियो कहियो, आओर हमर इंस्टाग्राम पर सेहो जुड़ब अपने सब। इंस्टाग्राम पर ज़्यादा लोग भऽ जेथिन तऽ हम ओतौ कोशिश करब जे लाइव आबी। सुनील मंडल जी, आप तो मेरा कमेंट नहीं देख रहे हैं, मैं देख रही हूँ आपका कमेंट। रमेश पासवान जी, और अपने सबके केहन गीत नीक लगैया, हम सब केहन गीत अपलोड करबै जे अपने सबके बहुत नीक लागत, अपन कमेंट जरूर बताओ। हर हर महादेव। राहुल आनंद सिंह जी, जी सावन के आगमन भऽ रहल अछि तऽ सब गोटे के हर हर महादेव। नागेंद्र भगत जी, पूनम जी आपका गाना हमें बहुत अच्छा लगता है, धन्यवाद। जय भोलेनाथ। ऋचा झा दी, आप कमेंट रीड नहीं कर रहे हैं, बहुत जल्दी जल्दी कमेंट आगे बढ़ जा रहा है तो मैं कमेंट नहीं पढ़ पा रही हूँ बाबू, इसके लिए सॉरी। सुमन कुमार झा जी, पारंपरिक गीत। राम सुंदर संगम जी, भोला झा जी, अजीत कुमार झा जी। दीदी अहाँ आब स्टेज शो कम करै छी, रीजन? रीजन पूछि रहल छथिन। तऽ अपने सबके बता दी जे रीजन हमरा संगे बहुत खास नहि छै, बस ई छै जे चूँकि हम गवर्नमेंट जॉबमे सेहो छी आओर प्रिंस बाबू जिनका अपने सब जनै छियनि, बौआ सेहो छथिन, हुनकर पढ़ाइ लिखाइ सभटा देखऽ पड़ै छै। अपन घरमे स्टूडियो छै तऽ रिकॉर्डिंगमे सेहो बिजी रहै छी आओर रियाज सब सेहो रहै छै, तऽ सेहो सब करऽ पड़ै छै। बहुत रास कएटा काज छै, ओहि सबके चलते हम कनि शो कम करै छी। ओना एखन तऽ एहि कोरोनाके कारणसँ शो नहि कऽ रहल छी आ एखन करबो नहि करब सम्भवतः, चूँकि जाबे तक सामान्य नहि भऽ जेतै स्थिति ताबे तक शो केनाइ शायद हम ठीक नहि बुझै छियै। राहुल आनंद सिंह जी, मिथिलेश कुमार शाह जी, सुबोध कुमार जी, बीकू मंडल जी, मनीष ठाकुर जी, चंदन भूषण जी। हम सब गोटे के नाम एहि दुआरे लऽ लै छी जे कमेंट बहुत रास छै, तऽ सब गोटे के नाम अगर हम जल्दी जल्दी लऽ लेब तऽ ठीक रहतै। पवन कुमार जी, हमर बहुत रास गीत सब अछि यूट्यूब पर, अपने सब गोटे सुनने छी आ अहिना सुनैत रहियौ। असमंजस में ओझा हम तार देने छी, असमंजस में ओझा हम तार देने छी, अहाँ आबू ने किए पहाड़ भेल छी, असमंजस में अहाँ आबू ने, असमंजस में ओझा हम तार देने छी, असमंजस में ओझा हम तार देने छी, अहाँ आबू ने किए पहाड़ भेल छी, अहाँ आबू ने, अहाँ आबू ने। हमर यूट्यूब चैनल पर बहुत रास गीत अछि जकरा अहाँ सब बहुत प्यार देलियै और हमर ई सौभाग्य अछि जे अपने सब एतेक स्नेह प्यार आशीर्वाद हमर वीडियो हमर गीत सबके दै छियै। ताहिमे सावन आबि रहल छै, हमर कएटा गीत सब आब रिलीज हैत हमर एहि चैनल पर, खास कऽ भोला बाबा के नचारी बोलबम गीत सब सावन जाहि दिनसँ स्टार्ट हैत तही दिनसँ आब शुरू भऽ जायत रिलीज भेनाइ। तऽ अपने सब जरूर सुनब, ज़्यादासँ ज़्यादा शेयर कऽ देबै, नीक लागै तऽ जरूर लाइक कमेंट सबटा, हम सब कमेंटके पढ़ै छियै, तैँ अपने सब हमरा जरूर बतायब जे अपने सबके केहन लागल। हमर यूट्यूब चैनल पर सबसँ ज़्यादा जे अपने सब सुनने छी भोला बाबाके नचारी, ओ अपने सबके हम सुनबै छी। बाबा रची रची लिखबैयो कमरथुआ के अरजी आयो बाबा, कमरथुआ के अरजियो बाबा, रची रची लिखबैयो बाबा, रचि रचि लिखबैयो बाबा रचि रचि लिखबैयो कमरथुआ के अरजी अय बाबा रचि रचि लिखबैयो भोला बाबा रचि रचि लिखबैयो कथी के अहाँ कलम बनायब कथी के रोशनायो हर हर कथी के अहाँ कलम बनायब कथी के रोशनाय कथी के अहाँ कागज बनायब रचि रचि लिखबैयो भोला बाबा रचि रचि लिखबैयो बाबा रचि रचि लिखबैयो यो बाबा रचि रचि लिखबैयो। एहि गीत के अपने सब बहुत स्नेह प्यार देने छियै, ताहिके लेल सब गोटे के बहुत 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 आभार। संतोष जी, राहुल जी, रानी कुमारी जी, गोविंद कुमार जी, गौतम झा जी, चंदन कुमार यादव जी सुपौल से, धन्यवाद। गणेश कुमार जी, दीदी क्या आप हमारा, जी जी मैं सबका कमेंट पढ़ रही हूँ, देख रही हूँ मैं। सोनू कुमार जी, राजीव कुमार जी, सुमन झा जी, प्रशांत कुमार जी, नागेंद्र भगत जी, बहुत सुंदर गाना, धन्यवाद। अमित झा जी, झा सोनम जी, हेलो दीदी, हम भगवती कसरर सा प्रणाम। संगे मैया के हमर विनती जरूर सुनेबनि जे हमर माँ भगवती हमरा पर सहाय रहथि, शंभू बाबा कृपा हमरा पर बनल रहनि। खुशी मिश्रा जी, अमरजीत फिल्म्स। सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद हमर पहिल लाइव से। जी जी जी, लखन मंडल जी कहे छे दीदी परदेसी वाला गाना नहीं सुनाए। हम सुनबै छी, अपने सब सुनने हो है। पिया परदेस गेलै हमरा बिसरिए गेलै, किया हो रामा, किया हो रामा, पिया बिनु अंगना उदास रे की, किया हो रामा, पिया बिनु अंगना उदास रे की। एहि गीत के वीडियो बनल छै, अपने सब जरूर सुनब देखब। अमित झा जी, आप बिहार में कहाँ से हो? मधुबनी से। चंदन भूषण जी दीदी एक विवाह गीत जरूर सुनाइए। विवाह गीत बहुत रास अपलोड अछि। मंगल आजो जनकपुर घर घर मंगल है, मंगल आजो जनकपुर घर घर मंग आहे मंगल दुल्हा दुलहीन घर घर मंगल हे, आहे मंगल दुल्हा दुलहीन घर घर मंगल हे। बहुत रास कमेंट पढ़ि कऽ हमरा बहुत खुशी भेल। हम अपन पहिल लाइव जे हम यूट्यूब पर पहिल बेर लाइव आयल छलहुँ हेँ, हमरा अपने सबसँ एते रास आशीर्वाद भेटल, ताहिके लेल बहुत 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 धन्यवाद। अपने सबसँ हम फेर कोनो दोसर लाइवमे जरूर गपशप करब। आइ हम अपने सबसँ विदा चाहब। हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब जरूर करू, फेसबुकसँ जरूर जुड़ू। अपने सब अपन स्नेह आशीर्वाद हमर सब गीतके सब वीडियोके जहिना दैत एलहुँ हेँ तहिना दैत रहियौ, ई अपने सब संग करबद्ध हमर प्रार्थना अछि। हमरासँ जँ कोनो भूल चूक भेल हेतै तऽ अपने सब अपन घरक कलाकार हमरा क्षमा करब। जय मिथिला, जय मैथिली। बहुत ज्यादा स्नेह आशीर्वाद भेटल अपने सब संग। हम सबटा कमेंट पढ़ब बादमे।